सीतामढ़ी दर्शन के क्रम में हमसब सबसे पहिलुक जगह जे जगह पे आयल छी ओ जगह से अहाँ सब बिल्कुल परिचित हैब। ई पुनौरा धाम छै, माँ जानकी के जन्मस्थली छै। आ पाछा में अहाँ देख सके छियै, चूँकि उम्हर हम नहीं जा रहल छी कियाकि एक दूटा पत्रकार सब आबि गेल छै ने भारत टाइम्स इम्हर उम्हर के, ओ सब के ज्यादे डिस्टर्ब कर रहल छै, ताहि दुआरे उम्हर नहीं जाब, एते से अहाँके हम देखा रहल छी। ई जगह देख लियौ, ई माँ जानकी के जन्मस्थली छै। एहि जगह पर, इएह जगह पर पाछा जे छै से जानकी कुंड छै, जे कुंड में माँ सीता भेटल रहखिन राजा जनक के हल चलबै के दरमियान जे छै से मैया सीता भेटल रहखिन। अहाँके हम ओहो जगह देखायब एतऽ से निकलला के बाद। तऽ एहि जगह के जे छै से किछु विशेष महत्व छै। महत्व एहि लऽ के छै कि अहाँ सब सोचैत हेबै जे राजा जनक के तऽ जनकपुर घर छलनि, लेकिन एहिठमा आबि कऽ मैया सीता भेटलखिन। तऽ एकर पाछाँ बहुत बड़ा कहानी छै। कहानी ई छै कि एक बेर जे छै से अहाँके बहुत बड़ा अकाल पड़ि गेलै। अकाल एहन पड़लै कि सूखा पड़ि गेलै, अकाल पड़ि गेलै, जे दरमियान जे छै से अहाँके किछु भी नहि होइ। राजा जनकके जे छै से राज रहनि। तऽ ओहि समयमे जे छै से जखन पूरा अकाल भऽ गेलै, ककरो किछु नहि सुझै, तकर बाद सब आदमी जे छै से राजा जनकके पास पहुँचलथि जे एकर की सोल्यूशन हेतै। तऽ ओ सोल्यूशन ओहो 2-3 दिन जखन सोचलखिन विचारलखिन, अपन जे पंडित सब छलखिन या जे भी छलखिन हँ, तकरासँ राय मशवरा लेल गेलै जे की एकर सोल्यूशन निकालल जाय। तऽ ओ सोल्यूशन निकललै ई जे एतऽसँ 7 किलोमीटर पाछाँ छै हलेश्वर स्थान। एगो जगह चुनल गेलै जे लगातार 7 दिन तक अगर हलेश्वर स्थानसँ लऽ कऽ ई पुनौरा धाम ओहि जगह तक अगर जे छै से राजा जनक अपनेसँ हल चलेथिन, तखन जे छै से एहि जगहके जे छै से अथी मिटा सकैए, यानी जे भी छलैए से खतम भऽ सकैए। तऽ राजा जनक जे छै से हलेश्वर स्थानसँ जे छै से एहि जगहपर लगातार 7 दिन या 3 दिन एहने किछु चलेनाइ छलै हल। तऽ जखन तेसर दिन या चारिम दिन ओतऽसँ हलेश्वर स्थानसँ एतऽ लऽ कऽ एलखिन, तऽ ओहि दरमियान मैया सीता भेटलखिन। तऽ ओ जगह पाछाँमे छै, जे जगहके बारेमे हम अहाँके बता रहल छी। मैया सीता जतऽ भेटल रहथिन ओ पोखरि टाइपके छै। पोखरि एहि दुआरे छै किएकि ओहि समयमे जे भी आदमी राजा जनक सने आयल रहथिन, ओ माता सीताके भेटलाके बाद ओ प्रसाद समझिकऽ ओतऽसँ एक एक मुट्ठी बालू माटि लऽ कऽ चलि गेलखिन। ताहि दुआरे ओतऽ पूरा जे छै से पोखरि भऽ गेलै। तऽ जखन जे छै से मैया सीता भेट गेलखिन, तकर बाद एतऽसँ जाइके प्रोग्राम भेलै जे आब जनकपुर चलल जाय। तऽ ओहि दरमियान जे छै से अहाँके बहुत बारिश भेलै, लगातार जे छै से बहुत ज्यादा बारिश भेलै। इएह जगह छै जे जगह पर राजा जनक जे छै से मढ़ई बना कऽ, यानी फूसके घर बना कऽ एतऽ रुकल रहै 6 दिन तक, यानी कि मैया सीताके छठिहार तक एतऽ रुकल रहै 6-7 दिन तक। उएह कारणसँ जे छै एहि जगहके नाम सेहो सीतामढ़ी पड़ल, चूँकि मढ़ई बना कऽ ओहि जगह पर रहल रहथिन, ताहि दुआरे एहि जगहके नाम सीतामढ़ी पड़ल। आ बादमे जे छै से देख रहल छियै जे केहन मन्दिर बनि गेलै। अखन जे छै से फिलहाल ई मन्दिर बनि गेल छै सीतामढ़ीके जगह पर। बहुत बड़ा मन्दिर बनल छै सीता मैयाके, जे आबि कऽ अहाँ सब दर्शन जरूर। इएह मैयाके मन्दिर छनि, माँ जानकी जन्मस्थली पुनौरा धाम। अहाँ देख सकै छियै। एहि साइड नहि देखेने रहौं, एहि साइडके वीडियो अहाँके देखबै छी। ई सब पूरा जे छै से देखियौ, ई सब गाड़ी सबके पार्किंग लागल छै, पार्किंग सब छै। एहि जगह से जे छै से ई मेन एंट्री छै, मेन एंट्रेंस छै, जाहिसँ अहाँ जा सकै छी अन्दर। हमसब मन्दिरके अन्दर से आबि चुकल छी, आब बाहरके तरफ जा रहल छी और दूर से अहाँके देखायब मैयाके मन्दिर। इएह जगह छै पुनौरा धामके मन्दिर छै, अन्दरमे देख सकै छियै कतेक भव्य मन्दिर छै, कतेक सुन्दर लागि रहल छै देखैके। जेना लगै छथिन जे प्रभु साक्षात जे छै से एतऽ उपस्थित छथिन। अहाँके हम जूम कऽ के देखाबै छी, देखियौ कतेक सुन्दर प्रतिमा छै। मन्दिरके अन्दरके सीन छै, ऊपरके सीन सब देखियौ। ई चारू साइड मन्दिर छै, अहाँ देख सकै छी। ई मन्दिर छै, अन्दरके सीन छै, मन्दिरके अन्दरके सीन छै पूरा। देखियौ नीम करौली बाबाके सेहो फोटो लागल छै। देखियौ पूरा मन्दिर छै। जय मैया जगत जननी। और आब माँ सीताके जन्मस्थली माँ सीता मन्दिर से हमसब बाहर निकलि रहल छी। आब चलू ओकर बाहर की सब छै से सब अहाँके देखाबै छी। अखन आयल छलहुँ पूरा मन्दिरके अन्दरके सीन देखेलहुँ हँ। आब मैयाके मन्दिरके चारू साइडके वीडियो हम सेहो अहाँके देखा दै छी। ई पूरा मैयाके मन्दिर से हमसब बाहर निकलि गेल छी। ई पूरा जे छै से कैंपस छै मैयाके, बहुत बड़ा कैंपस छै, लगभग 10 एकड़ मे फैलल छै, 10 एकड़ से पैघे हेतै। आ मुख्यमंत्री नीतीश कुमारके द्वारा जे छै से सेहो बहुत बड़ा फंड रिलीज भेलैए। लगभग 1000 करोड़के फंड छै जे रिलीज कयल गेलैए ई मन्दिरके जे छै सौन्दर्यीकरणके लेल। चलू आगाँ अहाँके हम जे छै से आओर पूरा देखाबै छी ई मन्दिरके। मन्दिरके गेटसँ बाहर निकललाके बाद हमसब देखियौ कोन जगहपर आबि गेल छी, जे जगहपर जे छै से एतऽ बहुत सारा छोट छोट मन्दिर सेहो सब बनल छै आ उर्विजा कुण्ड जस्ट ओकर बगलमे छै। ई सीन हम अहाँके देखा चुकल छलहुँ हँ, जतऽ फाउंटेन छै लागल। ई सब पूरा जे छै से अहाँके मन्दिरेके सीन छै, मन्दिर कैंपसके सीन छै, जे बहुत जल्दी बहुत भव्य रूपमे अहाँके जे छै से बनल जा रहल यऽ। एखन तऽ फिलहाल एकर स्थिति ठीक नहि छै, लेकिन जतेक फंड रिलीज भेलैए ओहि जगहके सौन्दर्यीकरणके लेल, ओहिसँ लगैए जे ई भविष्यमे ई जगह बहुत बहुत सुन्दर बनैवला यऽ। चलू देखियौ, माँ उर्विजा कुण्डके एतऽ बैनर लागल छै। हमसब इएहमे एखन नहाके आयल रहौं। इएह छै उर्विजा कुण्ड, जतऽ माता सीता भेटल रहखिन। इएह जगह छै आओर देखाबै छी अहाँके। इएह छै उर्विजा कुण्ड। देखियौ, उर्विजा कुण्डके पास हमसब आबि गेलहुँ माटि लैके लेल, कियाकि मान्यता छै कि एहि कुण्डसँ जे माटि लऽ जाइ छै ओ बहुत ई होइ छै। ताहि दुआरे हमसब अपना हाथसँ एहि जगहसँ किछु माटि लऽ कऽ जायब। चलू यौ, माटि किछु किछु लऽ लिअ। ई सब पूरा मन्दिरके पाछाँ सरका सीन छै। ई मन्दिरके बहुत बड़ा कहानी छै। कहानी तऽ अहाँ सबके हम बताइए देलहुँ हँ। लगातार कतेक शान्त भरा जगह छै, अहाँ देख सकै छी। आ लगभग आधा घंटासँ हमसब छी एतऽ। 10टा रिपोर्टरके एखन तक देख चुकलियै। बहुत तरहके जे छै से पत्रकार, बहुत तरहके न्यूज चैनल, बहुत सारा सोशल मीडिया वाला सब एहि जगह पर अबिते रहै छथि। देखियौ, ई पूरा अथीके सीन सब छै। फोटोग्राफी सब आगाँ जाकऽ हमसब सेहो करब। देखियौ, ई पूरा पाछाके सीन छै। उर्विजा कुण्डसँ हमसब बाहर निकलि गेलहुँ। ई पाछाके सीन छै, अहाँ देख सकै छियै। उर्विजा कुण्डसँ हमसब निकलि कऽ जा रहल छी एखन मेन गेटके तरफ। इम्हर देखियौ पाछाँ बैकग्राउंडमे इएह जगह पर जे छै से पाछाँमे जे देख रहल छी बैनर लागल छै। मुख्यमंत्री नीतीश कुमार इएह जगह पर शिलान्यास केने रहथिन। पाछाँमे जे अहाँ देख रहल छी, देख सकै छी, बैकग्राउंडमे पाछाँमे देख रहल छी। हमसब बाहर निकलि रहल छी आब एहि जगहसँ। ओ पाछाँ उर्विजा कुण्ड छलै, ओकर फाउंटेन सब छलै, सब देखा देलहुँ। आब बाहर जा रहल छी, बाहरके तरफ जा रहल छी। चलू बाहर देखबै छी की सब छै। अखन हम जे पोखरिके ऊपरमे ठाढ़ छी, बगलमे ठाढ़ छी, इएह छै उर्विजा कुण्ड। उर्विजा कुण्ड या सीता कुण्डके नामसँ जे छै से ई जानल जाइ छै। इएह जगहपर माँ सीता अवतरित भेल रहथिन। ओ कोना छै, ओ जगह हम सेहो अहाँके देखा देब। ओ जगह छै, ओहि जगहपर जखन राजा जनक हल चलाबैत चलाबैत एलखिन तऽ घरामे मैया सीता भेटल रहथिन। वएह ओ जगह छै, ओ जगहके हम देखायब। आ मान्यता छै कि एहि जगहसँ मिट्टी लऽ गेलासँ बहुत सुख समृद्धि घरमे होइ छै। आ ई जे पोखरि देख रहल छियै, अहाँ सबके मोनमे होइत हैत जे ई पोखरि छलै। पोखरि तऽ नहि छलै, एतऽ तऽ हर चलेने रहथिन राजा जनक, तऽ फेर ई पोखरि केना बनि गेलै? तऽ एकर पीछो एगो कहानी छै जे जखन माँ सीता भेटलखिन एतऽ, तऽ हल चलाबैके दरमियान जखन माँ सीता भेटलखिन तऽ राजा जनकके साथ लगभग 20 से 25 लाख आदमी आयल रहथिन। हर हलेश्वर स्थान एतऽ महादेव छथिन, ओतऽसँ एतऽ तक दूरी तय भेल रहै जे 7 किलोमीटर लगभग छै। ओते दूर चलबैत एथिन राजा जनक हल। एतऽ जखन पहुँचलखिन तऽ भेटलखिन। ओ सब आदमी जे छै एतऽसँ एक एक मुट्ठी जे छै से माटि लऽ कऽ चलि गेलखिन, मतलब माँके आशीर्वाद समझिके एतऽसँ लऽ गेलखिन। तऽ वएह एक एक मुट्ठी माटि जे एतऽसँ लऽ गेलखिन, जाहिसँ एतऽ कुण्डके निर्माण भऽ गेलै आ उर्विजा कुण्डके नामसँ जे छै से विख्यात यऽ। चलू आओर आगाँ अहाँके आब इम्हर पूरा चारू साइड घुमा कऽ देखा दै छी आ ओ एक्युरेट जगह देखायब जाहि जगहपर जे छै से अहाँके मैया भेटल रहथिन। ई इएह एक्युरेट जगह छै जे जगह पर छै से मैया सीता उत्पन्न भेल रहथिन। ई देख सकै छी अहाँ, ई पोखरिक कोन छै, ई पूरा पोखरि छै, ई कुण्ड छै आ ई एकर कोन छै। इएह जगह पर, इएह एक्युरेट जगह पर माता सीता भेटल रहथिन। चलू आओर आगाँ आब अहाँके मन्दिरके सीन देखाबै छी। ई उर्विजा कुण्डके चारू साइड अहाँके हम देखा रहल छी एखन। देखियौ कते हरा भरा हरियाली लगै छै। ई उर्विजा कुण्ड छियै, इएह कुण्ड छियै। माँ सीता जतऽ भेटल रहथिन, हर चलेलखिन राजा जनक आ तकर बाद जे छै से भेटल रहथिन, वएह जगह छै। देखियौ, चारू साइडके नजारा हम अहाँके देखा रहल छी। ई देख सकै छियै, देखियौ, ई उर्विजा कुण्ड छै या सीता कुण्डके नामसँ सेहो ई जानल जाइए। ई पूरा जे छै से अहाँके पुनौरे धामके सीन छै। ओ चारू साइड देखियौ, अहाँके जे छै से ई पोखरिके बगलमे, कुण्डके बगलमे जे छै से पार्क टाइपके सेहो बनायल गेल छै, जे हम अहाँके देखायब। आगाँ चलू। पूरा पार्क सब सेहो बनल छै, जाहिमे बच्चा सब खेलाइ छै। ई देखियौ, ई उर्विजा कुण्ड छै। ज्यादा पैघ पोखरि नहि छै। लगभग एहिमे जे छै से अहाँके हमरा लगैए 1-2 एकड़मे हेतै फैलल ई उर्विजा कुण्ड। ओकर जस्ट बगलमे जे छै से अहाँके बच्चा सबके खेलाइके पार्क छै। आउ, अहाँके देखाबै छी। इएह पार्क छै। छोट छिन पार्को अन्दर मे बनल छै। चलू, देखाबै छी अहाँके। ई पार्क छै अन्दर मे बनल पूरा। छोट छिन पार्क छै। कनि देख रखाव के जे छै से कमी छै। इहोमे अहाँके सरकार जे छै से बहुत बड़ा फंड रिलीज केलकै यऽ एहिके लेल। तकर बाद ओहो सब दिक्कत नहि रहतै। देखियौ, इएह छै उर्विजा कुण्ड। देख सकै छियै, ई उर्विजा कुण्ड छै, जे चीज हम कहलहुँ हँ। आ एकर जस्ट बगलमे ई मंदिर सब बनल छै। आगाँ चलू, अहाँके पूरा मंदिर देखाबै छी। ई अशोक के पेड़ सब छै पूरा लागल एहि सबमे। ई पूरा जे छै से पार्क छै। पार्क टाइप के बनल छै। एहि सबमे पूरा अशोकक पेड़ सब लागल छै। अहाँ देख सकै छियै, एतऽ बैनर लिखल छै सीता कुंड आ सीता उद्यान आ सीता कुंड। तऽ सीता कुंड तऽ हम देखा देलहुँ। सीता उद्यान मतलब सीता पार्क। ई जे पार्क बनल छै, ओ माँ सीता के नाम से बनल छै। सीता पार्क छै। ई बाहर के सीन सब देखियौ। ई सब मंदिर सब छै। चलू, अहाँके देखाबै छी मंदिर सब आओर जे जे मंदिर सब एहि अन्दर मे छै। ई सब सबटा मंदिर छै। अहाँ देख सकै छियै, सब रंग के, बहुत तरह के देवी देवता छथिन ई मंदिर के अंदर मे। इम्हर देखियौ, ई मेन मंदिर मैया के ई छै। चलू, हम देखायब अहाँके इहो सब। ई पूरा पार्क बनल छै। पार्क टाइप के बनल छै ई अंदर मे से सीन सब छै। ई देखियौ, पार्क टाइप के बनल छै। एहिठमा बहुत बड़का गाछ छै। मंदिर के जस्ट पाछा मे देखियौ, कते सुन्दर पार्क टाइप के बनेने छै। ई सब सबटा जे छै से अथी के लेल बनायल गेल छै पार्क। देखियौ, राति के एहि सबमे लाइट लागल छै, सबटा जलै छै। ई एकटा माउंटेन छलै पहिले, फुहारा टाइप के छलै, जे भरै छै, अथी निकलै छलै। अखन तऽ बंद छै फिलहाल। देखियौ, ऊपर मे फुहारा टाइप के, फाउंटेन टाइप के रहै। औरो भी बहुत सारा फाउंटेन सब छै। आ ई पूरा अंदर के सीन सब छै। जखन मंदिर से निकलबै तऽ मंदिर के जस्ट पाछाँ जखन अहाँ जेबै, ई पाछाँ वाला सीन छै मंदिर के। देखियौ, ई पाछाँ के सीन छै। पाछाँ से केहन लगै छै। ई चारू साइड जे छै फ्लावरिंग कयल फूल तूल लागल छै। ई सब चारू साइड के सीन देखियौ। नीतीश कुमार जे आयल रहथिन, उद्घाटन केलखिन हन, से बैनर ओतऽ लागल छै।